आइ काल्हिके छोटकिनमा छौड़ा सब 200 250 ग्राम वाला मुट्ठी भरि के छौड़ा सब अपना आपके पता नहि कोन हीरो बुझै छै कि क्रिमिनल बुझै छै। गोली बंदूक से नीचा गप्पे नहि करत, कहत हमर सबके गैंग चलै छै, 200-400 लड़का छियै हमसब, ककरो घरसँ उठा लेबै गोली मारि देबै, हमरा सबसँ के मुँह लगायत। हम कहलियै बौआ एक बेर पहिले साँस ले जोरसँ, बुझलही? कहै तऽ छियौ जो एक थापर सूर्या के मारि देबो ने तऽ एते पेंट में लघु शंका आ दीर्घ शंका, मतलब पेखाना आ पेशाब दुनू भऽ जेतौ, बुझलही? जिंदगी छै, पबजी के गेम नहि छै या फ्री फायर जे गोली बंदूक से गप कऽ रहल छै, बुझलही? हैं कहलियौ तऽ जे मारि जो देलियौ ने कहियो घुमा कऽ तऽ पानि चढ़तौ अस्पतालमे, बुझलही? चोर कट सब कहीं के मुँह जे लगैया चमगादड़ सन के, आ ई सब बड़का हीरो भऽ गेला है। रे बौआ पहिले जो घर पर कनी खो पी, च्यवनप्राश खो, हॉर्लिक्स पी, कनी बुलंद हो तहन बजिहे। आ कि ई कहि देलक तू गोली बंदूक कऽ रहल छे, हैं? जाबे तू बंदूक लोड करबिही एक झापड़ धऽ देबो, बस कहानी खत्म, चैप्टर क्लोज।